चंदा रे मेरे भैया से कहना बहना याद करे चंदा रे मेरे भैया से कहना बहना याद करे। आइ राखी के दिन छियै, आइ जाइ छियै अपना भाई के आ राखी बान्हबै। पिछला साल जे नहि गेल रहियै से हमर भैया हकपुत्तर भऽ भऽ कऽ कानै, कहै ललमुनिया तू नहि एली से हमर कलाइ देखी तऽ सुना सुना लागै छै। हमहूँ बहुत पछताइ छलहुँ। हमर घरवला कहलकै किल्ला जयबै, सब दिन तऽ राखी बान्हबे करै छलियै, एहिबेर नहि जाउ। लेकिन एहिबेर तऽ 2025 मे अपना भाइजीके कलाइ पर राखी बान्हबै आ खूब मन पसन्दसँ जे छै से इनाम बख्शी लेबै। कि इनाम बख्शी कथी लेबै? ई लेबै जे हुनकर आशीर्वाद प्यार दुलार यही हमरा लेल इनाम छै। सोना चांदी धन दौलत तऽ सब जे छै से दै छै, लेकिन भाइके जे प्यार दुलार आशीर्वाद रहै छै ओही बहिनके लेल राखीके लेल सदा जे छै अमृतके समान होइ छै। लेकिन जाइ छियै एहिबेर बहुत खुशीसँ आ राखी बान्हबै। इसे समझो ना, इसे समझो ना रेशम के तार भैया, इसे समझो ना रेशम के तार भैया, इसका मतलब है भाई बहन का प्यार भैया। सब चीज तैयार कऽ लेलियै, सब सैत लेलियै कपड़ा लत्ता, एहिमे राखी ताखी तऽ ओरियाइए लेलियै, सब चीज लऽ लेलियै। पता नहि कतऽ हमर घरवला चलि गेलखिन। ओना कऽ कहलियै हे यौ जल्दीसँ तैयार हुआ, हमरा पहुँचा दिअ, हमर भाय नहि तऽ चलि जेतै हमरा भौजाइके लऽ कऽ लहिरा, आ से नहि सुनै छै आ फेर कनहु घुसकि गेलै। आँय सबटा काम काज तऽ घरमे करिए देलियै, खाना पीना बना देलियै, सब चीज कऽ देलियै, आ हमर भाय भूखले बैठल हेतै जे कखन हमर बहिन अयतै, कखन हमर बहिन अयतै जे जे राखी बन्हतै। एहि सब बेर जकाँ अहिना करैत रहै छै, कहियो नहि होइ छै कि जे एहिबेर सबेरे पहुँचा दै छियै आ राखी बान्हि बान्हि हेतै। हमर भौजाइ चलि जाइ छै तब हम जाइ छियै, बैठल रहै छियै, तब हमर भाय हमरा भौजाइके पहुँचा कऽ अबै छै, तब जाकऽ राखी बन्है छै। एकरा तऽ आदत खराब भऽ गेल, अपना बहिन दुआरे घुरियाइत रहै छै। एक बेर फोन की कऽ देलकै बहिन जे भैया तू घरे रहिह, हम अयबऽ राखी बन्है लए, आ ताहि दुआरे अहुरिया कटने छै जे हमर बहिन आयत राखी बन्हबै लए, हम तब लऽ कनियाके लऽ कऽ जायब, जे तब कनियाके लऽ कऽ जायब। छोड़ि दै छी नहि। कहाँ गेलियै? देखियौ देखियौ, सबटा कपड़ा उधिया के ओकरा अंगना में चलि गेल रहे। केकरा आँय? ओकरा अंगना में, नेंगरी अंगना में। जा जा, चुट्टा नहि लगेने रहियै से? चुट्टा लगेने रहियै। अहाँके तऽ कनिको ध्यान रहबे नहि करै है। जा, हम देखियौ तऽ अपने पता बक्सा कऽ- निकालि लेलियै फेटिया रहियै। यौ अहाँके हम कहने रहूं कि नहि कहने रहूं? कथी कहने आज रहियै? हम लैहर जइबै। अरे तऽ नैहर अहाँ जाउ ने, हम आबै छी पीछे से। हमर बहिन एते राखी बन्हा के तकर पीछे से हम आबै छी। ओहो यानी कि एते दिन हम गेबे नहि कैली बिना अहाँके, अखन हम रक्षाबंधन के दिन में हम ओहिना चलि जाय? आँय? तऽ कथी करे, राखी हम बन्हेबो तोरा नैहरा में जाकऽ? अहाँ नहि बन्हेबै तऽ गाड़ी पर बैठा के हमरा लऽ कऽ जेबै ने, आ राखी बन्हा कऽ फेर अगर अहाँके आबै के हैत तऽ हमरा पहुँचा कऽ चलि आयब, हम तोरा राखी बान्हि कऽ गाड़िए पर तब बैठ के जाय के मन हो तऽ हम ककरो कहि दै छियै, कोनो छोड़ा के धरा दै छियौ हाथ, ओकरा साथे तू चलि जो। देखै छ पूरा चुट्टी सोहरि गेल है कपड़ा। अहाँ बेगरते, अहाँ बेगरते जे हम दोसरा मर्दावा छोड़ा संगे जायब? आँय हम तऽ नहि बैसल जायब। रह, आबे दही हमर बहिन के, तकर बाद तू जइहे। ठीके छै, ठीके छै, अहाँ अपना बहिन लए बैसल रहू, बुझलहुँ? आ हमर भाय जाय कतहु ओहिसँ कोन मतलब यऽ अहाँके? आँय कोन मतलब यऽ? अखन तक तऽ बहिन अहाँके आयल हन। हे, जहिना तोहर भाय आशा देखैत होतौ कि हमर बहिन एते राखी बान्हे, तेनाहिते हमहूँ भाय छियै ने, हमरो बहिन एते राखी बान्हे, हमहूँ आशा देखै छियै ने। ओ एक साल तक इंतजार केने होतै कि आइ रक्षाबंधन के दिन है, जाइ छै राखी बान्हे लए। आँय? यौ अपने दिल से पूछो पराये दिल का हाल। हम कथी बुझी अपने दिल से पराया दिल? आ अहाँके बहिन एते ताबेर बैठतै, अहाँ हमरा पहुँचा कऽ चलि आयब आ फेर दुनू भाय बहिन राखी बन्हा ओ बन्ही हम करब। ओते दूर जेब, ओते दूर से फेर हमरा एनाइ होतै, फेर एते तऽ ओकर खाना पीना के बना के देतै खाय लए, के ओकरा करतै सेवा सत्कार, के करतै? नहि रहऽ दियौ, रहऽ दियौ, अहाँके बहिन अहाँके अगतिया पितर यऽ, कनिया! अहाँ दुनू भाय बहिन के नहि छूटे राखी बन्ह। कनिया, ये कथी के हल्ला गोला भऽ रहले है? हे तऽ कथी के हल्ला? कथी के हल्ला गोला भऽ रहल? नहिरा जाला घिनबे, कोई नहिरा लऽ चले राखी बन, हमर नहिरा लऽ चल। बुझा कर बहिन एतै तऽ फेर हम ओकरा से राखी बन्हेबै। हाँ हाँ, यहाँ बनवाओ अपना भाई से राखी बंधन करवाओ। आय हमारा बेटा नहीं करबेतै? आय हाँ। हमर बेटी एतै बेचारी। यो हर बेटा का बेटी के दलका। पार्टी में रहथिन, हमर भाई के कोनो मुंह कान छै? हमर बेटा चलि जेतै ससुरारि तऽ हमर बेटी जेतै से की करतै? मुंह देख बुझे के ना। चलि जेतै तऽ से। आ बुढ़वा के कोनो काज काम काज कयल होइ है? ई बनेतै खाना पीना? ठीक छै, ठीक छै, अहाँ रहैया आँय भिनसर से उठी के खाना पीना भोरे बना के उठत तैयार काई करी के। काई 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 भोरे जकर मुंह देख लेती जतरा हमर खराब हो जाए, दिन खराब हो जाइए। आँय बाप रे। बुझे समझे नहीं अबै हो की कहै छी का आय कहले कि खाना बनल है खा लो ना। बुझा बुझा बना। भैया हो भैया, आहा। ये दाई, ये दाई। आहा। हो सोहदरा भैया हो। गे बहिन, गे बहिन। भैया हो भैया। आहा। गे जहिया से तोहर भौजैया मरल आ एको नहीं घूम का देखबो करै छ गे। गोर लगै छै दीदी। हाँ, नीके रह बौआ रे, नीके रह। भैया ई की कहि रहल छौ? हमरो अच्छा चारि चारि गो भैंसी छै। हाँ, नीके रहू कनिया। चारि चारि गो भैंसी छै, 5 गो बकरी किया छै। एलही? नहीं अइते ना, कथी रे एलही? आँय आन दिन जे भाई तोहर मरि जाइ हो आ रक्षाबंधन में भाई तोहर जी जाइ हो ने। दाई। हाँ भैया। कहलियो पोरका किया नहीं एला? देखो कहै छौ तोरा हम फोन पर कते तो बेर कहियो। हाँ, हम जे भोपी पिनी सबके उखाड़ै छियै आ ईटा पत्थर लऽ कऽ सबके जे घसै छियै, गोर से जे छै से कारी बना दै छियै आ कारी से गोर बनबै छियै, तऽ ताहि दुआरे ओहि दिन छुट्टिए नहि भेलै राखी बन्धन दिन। कारियो आदमी गोर बना दै छी। हाँ, अगर तू कहबो भैया तऽ एहन का तोरो ने हम घसबा, एहन का घसबा, एहन का घसबा जे पूरा हम जे छै से एकदम व्हाइट व्हाइट दूध नाहित बना जा देबै। जा जा। अच्छा दीदी, गे उ तू सब जे बात खाइ देबी चमड़ा के तऽ हम जे घाव भऽ जायत मुँह में हमरा। आ मलहम लगा बाबू दै ई छियै सब से। बात खत्म करना भेल है तऽ रक्षाबंधन के तैयारी करन। ठीक छै, हम आबै छी। आ जल्दी बैठ। ठीक छै भैया, आबै ए, छी। खाना दियो रे, पानी दे निकाल के। कते दिन के बाद तू एले हन का नहीं, तू तऽ बिसरि जाइ छै का भाई के मुँह बिसरि। तकै छै कि पानी आनि के देबी? दियौ ने, आँय? दियौ ने, हम किया देब? बाप रे बा, जखने रक्षाबंधन के दिन में न नहीं देतै आ चाहे अथी कथी कहै छै पुआ आबै छै तऽ ओनाहिते मुँह गार फूले लागै छै मौगी सबके, फूल- ओनाहिते फूले लागै छै। फूलतै। कहियो तऽ आदमी बस दही जल्दी पानी ए, दही दही पानी दैये देलियै, दैये देलियै, लऽ। बहिन। अथी कनिया थारी आर खाइ छै बौआ, हम ई सजा के लऽ लऽ आबै के ने, लऽ के। बैठक बुझी बेटी हमर नहीं आयल बहिन चलि आयल का। पता नहीं की भऽ गेलै, कहलकै चल भैया सबेरे आब जे अखन तक नहि एलै हन। एक बेर फोन कऽ के पुछती के ये मोबाइल लइयो तऽ मोबाइल लइयो ना ये। आ बाद में पूछिए, पहिले हमरा राखी बंधन होय दीही। आय शुभ शुभ के कते दिन पर हमर बहिन आयल हन बेचारी। से तऽ छैहे। हम तऽ हिया हरण भऽ गेल रही जे बियाह करिते बहिन सब भी बिसरि गेल, हमरा भूलि गेल। आब तऽ बैठा एता पर बहरा में बैठल। दीदी कते टाइम लगा देलियै ना जल्दी? बस 1 मिनट। आबा बाबू, आ तू बन्हा ला, तू बन्हा ला, तकर बाद बहिन के फोन करबै। हाँ बाप रे बाप, बुझक बड़का खिना जे हक पुतर भऽ कऽ कनैत रही दलानी पर बैस कऽ आ सब आदमी अपन अपन जे है बान्ह हम। भाई के राखी बान्हे आ तोर जे आशा बतिया खोइत खोइत रहि गेलियो पोरका खिना आ नहीं एला। देखियो भैया की कहि रहल छौ, तोरा हम कते बेर समझाइयो। बुझक बौआ। हाँ दीदी। एने आ ने मंगला। की रे के एगो रही तऽ तू कते गुनगुनाइत रहै छली, एगो गीत गाय ने बौआ रे। हम तऽ खेती गृहस्थी में लागल रहै छियै से दिमाग कंफ्यूज भऽ गेल छै। एगो गा गा। हम बौआ। ये राखी राखी प्यार मोहब्बत के निभाए मेरी भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया। दीदी। हाँ बौआ। हमरो राखी बांधि दिया। हाँ रे बाबू, तो तोरा नहीं बांधबो, दूगो कुर्सिए नहीं छै। रे तो हमर बेटी हेतै तबे तोरा बांधतौ। और ओकर कोनो धाय भैया, पता ई नहीं की छै। कहि रहल छो? हैं, ई की कहि रहल छो? किया रुक, हम कनिया के बजेने आबै छी, कतऽ घुसि गेलू? हमरा बढ़िया जकाँ जे अथी कर, अच्छा तू तऽ ठीक जे आरो हमर लंबा उमर हुए। कहलिया की भैया? हाँ। कनिया किया रूसल छै हो? हम की जाने, दुनू पानी में तू तू महीना होइत रहै है का बुझलही। हाँ। एहि दुआरे कहले हमर उमर ज्यादा बढ़तै। अब 1100 रुपया वृद्धा पेंशन भऽ गेलै हन। आँय? हाँ, बढ़िया जकाँ राखी बान्ह आ भगवान के कही जे हमरा उमर घर में ज्यादा क्या बढ़ा ढुकि दे। गेलै, आँय? घर में क्या ढुकि गेलै? दीदी आयल तऽ बाहर में रहती, घर में जाके पेटकुनिया दऽ कऽ सुति रहै। चलबै ने हमर बहिने तऽ राखी बंधन बना के तकर बाद जेबै। अच्छा कनिया गाँव जाय ला रूसल ये छै। राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा, जैसे धरती और गगन का, जैसे चंदा यार पवन का। ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा। आज खुशी के दिन भाई का, भरी भरी आए नैना हो। कदर बहन की उनसे पूछो, जिनकी नहीं है बहना। मोल नहीं कोई इस बंधन का, जैसे धरती और गगन का। ये राखी बंधन है ऐसा, ये राखी बंधन है ऐसा। रे बउआ कते नीक, हम तऽ कहिए तू बिसरि गेल हबी, कते नीक तू गीत गाबै बिसरि कहीं जइए, जब जब रक्षाबंधन आबै छै तऽ हमही ने गीत गाबै छियै। हाँ। तोरा सबके तऽ गीते नहि आबै हो। गीत गाबू, अहाँ सब राखी बान्हबाउ। अब एतऽ हमर भाई हमर प्यारा तक जा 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 जा। नहि कनिया कनिया हैया चलि जा, हमहूँ बान्हि कऽ की करियै, हमरो नहि टाइम हम छै। की करब जाके, हम की करब जाके, जब हमर भाई चलिए जाए तऽ हमरा भौजाई के हे कन्ना खिलाए बंद मार के करू। मारती देखे हम। आय सुन सुन के हमरा राखी बना रहल है। हम रे बउआ केना तोरा सी कनिया नंबर के नटिनिया है, की कहै छ दाइ? सी नंबर के नटिनिया है पुतौ। आशीर्वाद दह ना। खुशी रह। हमर भैया सब दिन के भैया आपके न उठियो तऽ अहाँ। बाबू आ तू गीत गाबा। हाँ एगो गीत गाइयो। बांध भैया गाओ ने गीत हो। इसे समझो ना, वो इसे समझो ना रे सम के डर भैया, इसे समझो समझो ना रे सम के डर भैया, ये राखी के मतलब है प्यार भैया, ए राखी का मतलब है प्यार भैया। कते नीक ने गाबै छलो भैया। एगो और कोन, एगो और कोन ने? ये पहिले बाबा राखी राखी प्यार मोहब्बत के निभाए मेरे भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, तुम रक्षा करना भैया, तुम रक्षा करना भैया। गोर लगै छौ। खुश रह बाबू, खुश रह। देखी पैसा तऽ भूलि गेलियै। कहाँ गेलियै ये, कहाँ गेलियै? रे बउआ आँय? पैसा कोनो अथी पहिले नहि पैसा छै। ढाल के टेबुल पर लऽ के औता। लना हाँ भैया आय पैसा कोनो बहिन के लेल नहि छै, सबसँ बड़ा छै प्यार दुलार आशीर्वाद दऽ देलो। इएह हम जे छै से हम बस लऽ के आबै छियौ। नहीं से भगवान केना से होतो मनाबै छियै। ये बहिन, पहिले तऽ जे है हमरा 600 रुपया महीना मिलै छलै बुढ़वा पेंशन, आब 1100 मिले लगलै हन का, ताहि दुआरे पाइ देबे करबै। हाँ भैया रख ने, तूहे कुछो खाइह खाले, पियह। 200 रुपया। ई कोनो जरूरी छै? देखी आशीर्वाद भेलै ई, आशीर्वाद केना नहि दियौ हम तोरा, केना नहि दियौ दू आशीर्वाद जे हाथ से देबो तऽ हमहूँ भगवान से मनाबै छियै जे जुग जुग जे छै से तू जुगत जुगत तू जिय, जे अहिना जे छै से भाई बहिन के पावन और राखी हम बान्हैत रहियै खुशी बौआ खुशी। रे हाँ बाबू। आ दीदी के दीन आय जा जा खाली थारी धिया रहतै। पुता छै उ कतऽ सँ देतै, कथी ला अथी करि रहल अच्छा छै। हेले हेले बौआ के साथी हो ले हेलो 400 रुपया मिले आ कनिया के कहिए बस साई दे दो जब के। भैया उहे निकाल रहलै पेटी बक्सा में से। कहलक की भैया हाँ हाँ ता बैठा ने, कहलियै कहिया अयबो, आबै आर नहि छो। केना कहिएबो, हमरा बूढ़ ठेर के शरीर है, हमरा चलल जाइ है। आय हाँ अखन 3 3 4 4 गो भैंसी लागै छै, गाय लागै छै, ओतऽ रहब आय 200 300 का जे छै दिन 200 का राति दूध पीबा उठा के हुबगर रहत। आय बूढ़ के शरीर छै मजबूत भऽ जेतै एकदम जुआन जगती हड्डी टनटनाए लगतै। नहीं नहीं भैंसी के दूध नहीं पचै है दाइ। तऽ गाये के ले। आ गाय के नहि तऽ बकरी। ले दीदी देखो देखो। हमरा तरफ से। बौआ ई कोनो जरूरी छै कनिया के देबै पियै ला? हाँ ओना तऽ हम साड़ी कहाँ पेन्है छियै, शहर में रहै छियै, हमरा तऽ जे छै टाइम नहि छै, जो एक दो साड़ी रहै छै दोसरे जा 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 गे ई फर्ज बनै है ना, फर्ज बनै है का। ई साड़ी हम रक्षा एके बंधन दिना में भाई जे बहिन के एके साड़ी दिना दै छै। पेन्हने छै साड़ी, ओहि दिना नहि पाबनि केलियै रहे आ पेन्हलियै, पेन्ह कऽ खोलि आ देलियै। कोई बात जा, नहीं जा। भैया भैया केरुआ साड़ी अहाँ दऽ रहल छियै आइ तऽ की भऽ गेलै अपना बाबू? बहिन के? एके बेर ना पहिरलक। ले दीदी रे, ले पहिर ले, ले पहिर ना। नवका साड़ी दीते से कोई एक बेर के बेर पेड़ के उतार कीन के देने छथिन कोनो बात नहि। कीन के हमरा बक्सा भरि देने छथिन जे साड़ी बक्सा लत्ता भरि- निकालि निकालि के दऽ देबै कहै नहि छै अहाँ के ओतऽ जे भौजाई अहाँ के पेरवा साड़ी दऽ तऽ अहाँ लेबै लेबै अहाँ से हिनकर सन के नहि छै हमरा भौजाई के उठन है ना बौआ हाँ। ई की कहै छी हम तोरा बार बार मनाबै छौ नहि बुझै छी हम साड़ी नहि पहिनै छी हमर देखी वेशभूषा देखी आँय कथी हम जींस टॉप पहिनै छियै आँय लहंगा चोली पहिनै छियै खाली टॉप पहिनै छियै या लॉन्ग शर्ट पहिनै छियै हाफ जा, वाला तऽ जा, ताहि दुआरे जा। कनिया जींस पेन्हू आ टॉप पेन्हू हमरा आरके नहि बाप जनम में जींस आ टॉप देखलहुँ तहन हम जींस टॉप हमरा नहि ओ कनिया एना अहाँ बेज्जती नहि अगर दै के या तऽ हमरा जे छै से जींस टॉप दिअ आँय कियाकि हम जे छै ब्यूटी पार्लर में रहै छी आ साड़ी पहिन कऽ जे केकरो हम भऽ पिपनी बनेबै भऽ के बदला पिपनी उखड़ि जाय पिपनी के बदला भों उड़ जाय ताहि दुआरे साड़ी हम नहि पहिनै छियै आ साड़ी में हम लटपटा जेबै तऽ केना हम ब्यूटी पार्लर में काम करबै गे बताइए दाइ तऽ। गे गे एकटा साड़ी तो आनि दऽ रहल ओ पेरहुआ साड़ी आ जींस सब कतऽ से एतै गे कतऽ से एतै हाँ भैया हम कहाँ कहै छियै तोरा दै ला नहि छह तऽ नहि दे हम ओहन बहिन ललमुनिया नहि छियै जे हम मांगे वाला छियै हमरा नहि जरूरी हमरा तऽ अपने एते यऽ जे हम दोसर के दै छी हमरा अहाँ सबके खाली होइ छै आशीर्वाद, रक्षा प्यार बंधन में साड़िये देल जाइ है दाइ एना गे। नहि गोसा मुँह जे छै से अहाँ जे छै से किया अहाँ जे छै से एकदम केना करि रहल छियै हमरा तरफ मुँह घुमाउ ने केकरा तरफ घुमाबै केकरो छियै संग जे दीदी कोन जे जरूरी भेटै हो से लऽ ले ना ओनाहितो देखै छी रक्षाबंधन के दिन में भऽ जाइ सब ओनाहिते मुँह फुलेने रहै है। हाँ ओनाही तो दाइ जींस तो बड महंगाई अबै है का जब 550 के नहीं दऽ सकै तऽ जींस सब कतऽ से एतै ताहि ओनाहितो दुआरे देखै छियै बड़ महंगा है तोरा तीन हजार आर के ओनाही। 3000 के साड़ी है गुलाबिया ले हमरा लहिरे में देने छले हमर भौजाई ओहिना अखरे देलक हमर भौजाई कोनो एने आरि ठीक करी छै भौजाइल के तऽ हमरो जे छै ने काम करे वाली छै ने घर में हेतै तऽ ओकरे कहतै ये ललमुनिया मलकिनी की अहाँके भौजाइ सब देलक तऽ जाइ छियै ओही हम नौकरनी के हम दऽ देबै आ ओहि लए कोइ बात नहि देके नहि दे लेकिन हमर भैया तऽ आओर कंजूस आ मकठा सब दिन के रहि गेल वाह। जा जा गे गए दीदी गे ललमुनिया हम नहि रहै वाला छियै जा जा गए हे हे गए बुझियौ गे तरुआ तोड़ रहि गे बाप रे बाप अपना बहिन गे तरवा तरल आ हमर भाई ओत ताकैत हत पेरा अहाँ के छक्का में बहिन खा के नहि गेल खाना आँय भेजाओ खाइ तऽ कने खा के जैते ने खा कने जे हमरा रातू लका एला न हिनकर बहिन पता हुआ जे हिनकर खिया के भेज दाइ के पूछी एतै कि नहि एतै जाय एकरे संगे नहि तऽ देखै छी घर ये हरा शंख आइए है ये हरा शंख आइए हां किया ने रुको किया ने हम हरा अपना बहिन के फोन कर छै फेकनी के नहीं तऽ जब तक धरा कर दे कतौ घर में हेलो हेलो दाई फेकनी हाँ कल किया ने ली राखी बान्हले हो भैया हम नहीं अबो कैले हमरा तो भैंस बिया गेले की कहली भैंस बिया गेले अखने दूर तोरो भैंस के आइए बियाह के छलो आ रक्षाबंधन के दिन छले कनाय राखी बांधि दीता तक बाद चल जैते रख रख की भेलै रे भैंस बिया गेलै ओकर आ भैंस बिया गेलै तब नहि एतौ आ फेकनी आय अच्छा चल कोई बात नहीं जब तक भैंसी के जड़ नहीं खसते तब तक फेकनी आ नहीं सकै हौ का तऽ दीदी अरे बांधि का दीदी राखी बांधि देलकै ना जाइ छै कनिए के लगा चल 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 दुनू मन से करो चलो भाग भाग जल्दी जल्दी ला हो जाबी तले जाइ छी हिंसरा से एखन के करे हो का तथी नहीं होता आय एक हमर बहिन रुस का चल गेल का की कहै छै हर रक्षाबंधन में मौगी सबके गाल फूल जेतौ हर रक्षाबंधन में फूलतै नहि जहिना अहाँ आशा धैने छियै जे हमर बहिन एतै राखी बन्हबै तेना हर भाय आशा धैने रहै छै जे कखन हमर बहिन एतै कखन हमर बहिन एतै हमरो भाय तेना इंतजार में बैठल हेतै ने भूखे प्यासे चल चल जाइ छै बाबू नीक जकाँ रहिहा ओरिया के जाइया बौआ बस पकड़िया ओरिया के दर्शक बंधु देखलिए अपने सब कते नीकसँ हमसब रक्षाबंधन मनेलियै आइ तहिना अपने सब कहै छी का सबसँ पहिले तऽ हम सब कलाकारके ओरसँ अपने सबके रक्षाबंधनके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी अहिना नीक जकाँ अपने सब जे रक्षाबंधन मनाउ आओर भाय बहिनके पबनी जे है अच्छासँ निभाउ।